रहियै। की कहब, भोरे उठलियै ने, अंगना घर चूल चौका निपैत निपैत बेर भऽ गेलै। आ मोन सब आके खाय लए देलियै। हमरो एकटा टिकरी रोटी छलै ने, उहे खा के अहाँ हल्ला केलियै तऽ हम निकलि के चलि एलियै। चलू जल्दी, घास लगा लेल देर भऽ जेतै। बेर भऽ गेल कते। चलू चलू। अहाँके तऽ कहलहुँ से निकलऽ के मन नहि करतै एको बार अपना मन से। की कहब दिया, भोरे उठै छियै ने, अंगना घर चूल्ही चौका भोरे उठै छियै ने, 5 बजे उठलियै हम, बुझलियै? छाउर काटलियै, खेतमे गेलियै, खसौत भूका भूसा। ये दीदी। हाँ। अहाँ उठै छै 5 बजे, तैयो अहाँके काम सब नहि सठै हब, धंधा सब घरके। आ हम उठै छी 6 बजे, तैयो सठा लै छी। हम कोनो नहि बुझै छी अहाँके तऽ 2 घंटा 3 घंटा अहाँके स्नो पाउडर करैमे टाइम लागि जाइ हब। स्नो पाउडर तऽ छेबे केलै ने, ऊपरसँ मुनसा जे छोड़ैत नहि रहै बरके। कहै छी लऽ, हरदम ओकरा मन होइत रहै जे टाँसले रहै की। क्या? हमरा तऽ भैया। कोनो चीजके हमरा जे छै ने से एक रत्ती कतहु जाय लए नहि दै लए चाहै छी। एहन मुनसावा होइ छै कहीं। ये दीदी, भैया अहाँ से बहुते प्यार करी हब, ताहि दुआरे नहि जाय दैत रहियै कतहु। छी, एहन कहीं प्यार होइ? हरदम ओकरा लग लग बैठल रहबै हमेशा, हर हमेशा, तऽ बड़ा नीक आ बड़ा अथी। आब देखियौ, हमरा घास काटल है, बकरी भूखल है। आँय? आब ओ आधा छिधा रोटी रहे, अहाँ हल्ला के लिए ओहो खाय लए छोड़ि कऽ हम चलि एलियै हन। तऽ खा बकरी कऽ भेल आबै अथी है भोर से, की कहू। चल। आब देखियौ ने, मरचाइयोमे बकरी छक छकरी है, मरचाइमे पड़ा देने है। भौजी। और देखियौ, आ देखै छियै एकटा के केना केना करे है, हैं? खाली ई तऽ हमरा पछाड़ी कतऽ पड़ल है। जाइ छियै ये भौजी? घास ले जाइ छियै बौआ। ए, सुनू ने। जइयो, पर्सनल बात कहियो। कथी कहै छियै? कोन ठिना जाइ छियै? यै, हम कतहु जाइ छियै, अहाँ किया हमरा हरदम आगा पाछा करैत रहै छियै? अहाँ बाप रे, अहाँके जे हम देखै छी भौजी। यहाँ सब देखियौ ने। कथी भऽ जाइ? इनार में कूदऽ के मन करैत रहियै। अहाँके के बुझबो ओने रहू ने, कनि ओने चलि जाउ ने अहाँ। क्या दै आइ ओ भौजाइ या हम भौजाइ नहि छी। बौआ है, बड़ काम है घरमे। भैया बजै छलै, खाय लए देने छियै ओकरा। कहलियै हम चट दे घास काटि कऽ आबै छी। चोरी में जाइ छियै घास काटै लए? हँ, बाड़ीमे जाइ छी, अहीँके बाड़ी गोटा बाड़ी कटा नहि है। हमहूँ या लार राख दै छियै, हमहूँ आबै छी ओने गाय माल खोलि कऽ। हेतै तऽ अहाँ आबू ने, तऽ हम अहाँके रोकने अरे छी। वाह! अहाँ देखियौ। ये दीदी, वहीं भागो, बढ़ावा दऽ दै छी ओकरा। की करबै, हमरा से दीवाना रहै छी, हरदम आगा पाछा करै। लेकिन बौआ सम्हारबो बड़ करै है। की कोनो हमरा समस्या अगर पाइ ताइके जरूरी भऽ जाइ है ने, तऽ इएह बौआ है, हमरा सम्हारि दै है। ताहि दुआरे अहाँके पाछा पड़ल। आइ तक हम सुनलब तऽ भौजाइ छियै, कहियो ने मजाक करलक हमरा सब जोर। कथी कहब दीदी, हमरा एकदम सिहनता लगले रहि गेल से दियर सब हँसी मजाक कर। भगवान तऽ अपना दियर देलक नहि, आ टोलोमे जे एक दूगो दियर छै, सब अहीं पछाड़ी दीवाना भेल हन। अहाँके जर की उठैया की? क्या माय गे हे, ओहन बात नहि बाजू ये दीदी। ओहन कहलियै, ओकर बाद देखऽ देली ग। सुनू ने राधा, एगो बात कहै छी। हँ दीदी। अहाँ तऽ सुन्दर छी एहन देख हमरा से नीक सुन्दर तऽ अहाँ छी। अहाँ जेहन सुन्दर छी, अहाँके नामो ओहिना सुन्दर यऽ, बुझलियै? आ तब अहाँ ने दैया देखै लए तऽ बड़ी सुन्दर छियै, लेकिन बोलीमे कनि घी नहि स्वाद रखू ने। चिट्टी एते लगत ने, लपालप से जे चिट्टी लगत। हमरो आरके तऽ देखै छियै, सकल सूरत ओते नहियो नीमन है, लेकिन बोलीमे कनि मिठास रखने छी ने, तऽ देवर सब पछा पड़ल रहतै, चप चप घप घप करैत रहै सब, एकदम लपालप करैत रहै पछाड़ी हमर आगा पाछा। नहि देखै छियै? दैया, ओहिसँ कते निमन जकाँ बोलू, कते घी तेल लगा के तो अपने काम से हमरा फुर्सते नहि रही। कते हम दियर सुन्दर बजै लए। कनि कनि मुस्कान दऽ के हँसबै आ बोलबै ने प्यारसँ, कनि मिठास करिके, तऽ अहाँके जे छै से ये दीदी, भैया सोझ हेबै ने, ओहि दुआरे नहि कुछो कहिया। हमर मर्दबा तेहन समय तऽ काटि कऽ धऽ देतै। हमर तऽ भगवान ये दैया। चलू, कनि छायामे बैठ जेबै, जीरा लेबै कनि खान, तब जेबै घास उस कटै लए। ओतऽ बड़ बैठू। घाम, टांग दुखा गेल, पैर दुखा गेल, की कहू। ये दीदी, कथी कहू, घरमे एते काम रही ने, करते करते मन पेरा जाय हमरा अपने। तनिका ई चौरिये दिसन चलि अबै छियै तऽ तनिका मन स्थिर रही। वएह बात तऽ हमरो है, की कहू। आ एक हमर साउस जे नंगरी बुढ़िया, एक नम्बरके नंगटिनी। कथी कहू, धनिके हम छी ने से घरमे वास केने छियै दीदी, तते रङ्ग रङ्गके कहानी हमर साउसके बतै छी। अहाँ सब तऽ बुझै छियै, हमरा सब पहिले गाँवमे बसल छियै, नहि बुझै छियै से कोनो बाते नहि है। बड़ नखरा, बड़ नौटंकी हमर साउसके, कहिया मरतै। भगवानके दया से तऽ हमरा साउस ससुर कोइ नहि है। एगो देवर छलै, ओ बाहरे रहै है। हमर तऽ हीरा सनक घरवला है ने, जे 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 कहै छियै हम से से करै है। आ हमरा एते माया प्रेम करै छै। हँ ये दीदी, अहाँ सबके नीक नसीब यऽ घरवला, लेकिन हमरे हीरा यऽ, जे कहै छी ने से मानैए, जे चीज लए मोन लगै से आनि कऽ दैए। कनिका साउसे बड्ड कल्लाके जोर, कथी कहू, लोक ननद छल ओहो कल्लाके जोर छल, तऽ ओकर बियाह करलै, फेर ससुरा बसलै तऽ बड़ चिकन अभी तक ससुरामे हइ। आ साउस हमरा कथी कहू, नाकपर दम ठेका देने दीदी। की करबै आब, कते दिन जीबे करत, बुझलियै ने? नहि कुछो कहू, शान्त स्वभावसँ रहू, कनि मीठ बोलीमे मिठास रखू, बुझलियै? आ ओना जे मुँह मुँह लगै छै ने तऽ लोक गामके लोगो नहि नीक कहैए, एहन नीक सुन्दर देखै लए छियै आ मुँह मुँह जे लगै छै तऽ ओनामे लोकसभ की कहै छै जे मौगियाके शकलेटा सूरत निमन हइ, बोली चाली एको रत्ती निमने नहि हइ, से सब कहैत रहैए लोकसभ, बुझलियै ने? तऽ ओना नहि बजल करू दैया, बुझलियै? आइ दीदी अहीं कहू तऽ हम जते सह सकू ततबे ने सहबै। हैं बात बातमे हमर नहिराके उड़न। अच्छा छोड़ू की। आँय भौजी, अहाँ आबि गेलियै, हमरा कहलियै एक बेरी। जा बिसरा गेलै, बेसुरता भऽ गेलै। ए बौआ, ए खाइ लए बिसरै छियै? कथी लए तऽ फोन करै छी? आउ ने, बैठू ने, अइलो तऽ जायब घास कटै ए ए मौगिया हवा, अहाँ खाली हमरो रे सबके लगे लगे अहाँ सबके अहाँके खाली घास भेटै है। हे दीदी, ओकरा बैठाउ ने, आ बैठू ने या। बैसू, आबू एने बैसू। ए तऽ पीछे बैठू आब। खाली हमरा आरके लग हवा देखियौ केना केना करू। बैठ। मौगी हवा ने बियाह करि लेब तऽ नहि हैत? हँ, हमरा से के बियाह करतै? अहाँ अपना बहिन से करा दिअ ने। ये हमर बहिन से कहला चलू ने, हम बियाह करि लै छी, करबै हमरा तोरे बियाह? नहि भौजी, अहाँ से नहि करब। अहाँ एते मोटके छियै ने, अगर एकोटा टाँग रखि देबै ने देह पर तऽ हम तऽ पाइते पाइते परेशान भऽ जेबै। बा लबरा नहि तन। ऐसे नीक तऽ ई भौजी कतेक नीक छै, ई करतै तऽ एकरासँ चलबो करतै हन। ये हमरा से अहाँ बियाह, हमरा से अहाँ बियाह करबै तऽ एते दिन कैला ने कहलियै कुछो? ए आइ कहै छी ने, आइए कऽ लेबै, चलू ने। दीदी जाउ एक एतका मंदिर में बियाह कर लेब। ए मंदिर लग तऽ का मुनसा के मुँह देखिए केना है मोगिया हवा। मुनसा के छौरी के देखे तऽ ओहि आरमे ओहने कंछी काटि ले है आ बियाह करते, मुँह बड़ा नीक लगे है। छौरी सबके देख कऽ छठनाटी तऽ नीके ने लगे है, बियाह करे छौरी मोगी से डर के भागे है, एने से एने से ओहि आर से ए आर भागि जात। मेलामे एगो छौरी कनिक राख रती ठेक गेलै से तऽ कहै छी कानैत कानैत घर आयल रहै हमरा सबके तऽ। आइया एगो छोरी पटबो नहि सकै छी? आँय कहू ने। मोगी हवा जन जे घूमैत रहै छै, घास कटैत रहै छी से। ए छौरीके पटाबैत कनि डर होइत रहै छै ने भौजी। भौजी हे, छौरीके सबके देखै छियै ने, हमरा हिम्मते नहि होइत रहै कुछ कहैके। छी मोगी हवा तऽ हिम्मत कतऽ से होत? आँय खाली बकरी रोमऽ के, भैंसी रोमऽ के, घास काटऽ के हिम्मत हब। छौरीके जे देखै छियै ने तऽ देखते मात्र पूरा देह थर थर काँपऽ लगै छै। हे से अहाँके ओना किया होइ है? अहाँ मरद छी कि नहि छियै? ए हम मरद तऽ छियै हन, लेकिन हिम्मत नहि काम करै, छाती धक धक करैत रहै छै। मुँह केना दे एहन छाती, मरद भऽ के एना छाती धक धक करत तऽ अहाँ केना परिवारके लऽ के रहबै यै? ये दीदी, अहींके गाँवमे कोनो अहीं सबके बहिन नहि हब? करबा ने दीदी ओकरो बियाह एम के। हमरा गामके आब एने मेलामे तऽ कोनो छौड़ीके तऽ ई अथी देहमे भिड़ै नहि दै हइ आ हमरा गामके छौड़ी सब एकरा ई सकतै? एकर बहिन ई तऽ एते कार्य छै, एकरो से कार्य तऽ एकर बहिन छै हन। कम से कम गोर हवा अपना छै तऽ ने। बड़ नीक छै एकदम, देखै लए एकदम बड़ा अथी छियै। दूध जेहन चंद्रमा झलकै। ने चमकै छियै अहाँ। ए देखै छी कतेक नीक लगै छियै? हमरा देखते मात्र तऽ 10 गो छौरी केना धोइ धोइ नहि गिरै कहै? छै। जाउ ये, केकरा सिखबै छियै? राधाके धुइ धुइ गिर गाँ छौरी सब भगो के बच्चा तऽ घरमे पटबे नहि करत छौरी सब। ए की कहै छियै अहाँ? अहाँ अपने बहिन से करा एगो। अहाँके बहिन पतरकी यऽ ने, ओ बड़ चिकन सुन्दर यऽ देखैमे। हमर बहिन से बियाह करबै? हँ हँ। पुछबो करत हमर बहिन लोले झरकात। ये दैया, चलू घास काटि ले, हमरा बजते हमरा मुनसबा बड़ी खराब है। ये ए ए ए मोगियाबाके की बात सुनै छै? चलू। चलो। जने जने जेबै घास काटे लए तने तने एते बोरा लऽ के कहियो अयबे नहि कर छलै, आइ आबै घास काटे लए। गली में गाना गाना करे है। ये कनका हमरा घास काटि देबै या? अहाँ काटि देबै दुनू हाथे। हैं हमर अहाँ घास काटि देब ने तऽ साँझमे आबि हमरा घरे खेला देब रोटी तरकारी। हेतै। ये बौआ, हमरो घास काटि देबै। आइ दीदी। हँ दै कनिया। कुछो बजबो नहि भुकबो करै छै, कतऽ कामेमे बिहाल भेल हे छियै। हम की कहब, ओहि दिना मुनसाके कहै छियै, एते दिनसँ कहै छियै जे हमरा 4 गो 5 गो बेलोज ला के लाबि के धऽ दिअ जे हम अपन रङ्ग बिरङ्ग लगाइत रहब आ कतहु जाय आबै लए हमरा सहूलियत रहत। से एक बेरमे नहि लाबि देत, एकटा बेलोज लाबि दैए, बुझै छियै? आ जे फाटि चिट जायत, चेथरी गुदरी भऽ जायत तब लाबि दै हइ एगो बेलोज। ओहो बेलोज लाबि देलकै, देखै छियै आ 6 महीना भऽ गेलै, फाटि गेलै इहो बेलोज। आ से मुनसा बात सुनै नहि हइ। आइयो गेलियै तऽ कतेक कहलियै तऽ उधारीके रामलाल बुआ एगो देलकै बेलोज, देखलियै ने? आ मुनसा केतनो कहियौ तऽ अपने जिदमे रहै हइ, अपने तालमे रहै हइ, सुनबे नहि करै। हमरा तऽ कखनो बड़ा मन जरैत रहैए कि आइ दीदी। भैया अहाँ के हाथ मुट्ठी में हवा तैयो नहीं अहाँ के बात सुनैत रहिए। धो की हाथ मुट्ठी में रहते। बजर खसुआ कहै छै हमरा लाइव दिअ 3-4 गो ब्लाउज एके बेर हम कोनो कोनो जायब आब हम अपन रंग बिरंग के मौगी सब पिन्हैत रहैए सब गाम घरमे हमरो। कते रौदा भऽ जाय बजर खसुआ के काम करे के मन करैत रहिए। ये दीदी। हाँ कनिया। एगो बात कहब? हाँ कहू। बिहारी जे है हाँ। लड़का है कि लड़की में समझे में नहीं आबे। हाँ कहै ला लड़का है बोली विचार काम धाम अत्ता उती सब लड़कियो जेहन देखै छी। हाँ ये दैया हमरो तऽ शंका लगै है कि हमरा तऽ मन है कि जे बिहारी के ना एक बेर चेक करती ऑपरेशन करती लड़का है कि लड़की है ने। क्या दैया आदमी सब तऽ नहीं है कोई चोरी में ल चलू ने फुसिया के ओने देखते एकरा जे लड़का है कि लड़की केना है एकरा ऑपरेशन करते एक बेर। मानबो करत एक नंबर के लबरा से तऽ छोरी सबके देखिए के भागि जाए तऽ हम कहै छी बुझलियै आ दुनू गोरे ल चलू ओकरा देखबै केना होइ छै। हाँ तो हल्ला करी ने। हैया बिहारी बौआ। हाँ भौजी। एहने आबू ने कनि बौआ। आइया हम सुन कथी भाव लागब हम सुन कटै छी तऽ यहाँ 3 कोस दूर भागि गेल छी। ओते कटै छै हमरो आरके लगमे कटबै तऽ की भऽ जात ये? छुआ जेबै एना कऽ छू देब तऽ। हमरा लाज होइत रहैए अहाँ सबके बीचमे बैठैत। आ बात ई छै ने कि हम बड़ पा दै छी अहाँ। ए बौआ एने आबू अहाँके एगो बात कहै छी चलू तऽ ई राखि दियौ बोरा राखि दियौ ने अहाँ आधा बोरा काटि लेलियै हमरो कनि मनि काटि लेने छै आबू ने एने बैसू ने। कथी कहै छियै यार? चलू बैसू ने बैसबै तब ने कुछो कहब। अहाँ तऽ बैठबे ने करबै करै छियै लगमे तऽ अहाँके हम की कहू कहू। कनि हटि कऽ बैठू ने गुदगुदी लगे है। हे बौआ ई कथी कंठी छियै? कथी करै छी अहाँ सब ये? कंठी छियै? हाँ कंठी छी हम बैसनो छियै। मरिए ई पैंट ई छोरी वाला है कि छोरा वाला है ई सब? ए एना नहि करू। आइए बौआ ई कानमे कुंडल लगेने छियै ई हारी लगेने छियै शौक से पिन्हने छियै। तऽ अहाँके हम की कहै छी कि अहाँ कनि पैंट खोलू ने अहाँके देखब अहाँ छोरी छी कि। आगौ बाप ई सब ओना कर कहै छियै कथी भऽ गेलै या देखऽ चाहै छियै हम सुन छोरा छी कि छोरी कथी भऽ गेलै आँय? अहाँके बियाह में शादी होइए छोरी देख कऽ डर लगैए लाज लगैए तऽ कथी कहब? एहि मर्दबा के पकड़ू ने खोलू ने ई हल्ला करे एकरा छोरी खोलू ने छोरी खोलू तऽ। ई मौजी सब हमरा पैंट खोलैए। ये सुनू ने ये पकड़ू ने हे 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 भागि गेलै कोई दीदी दौड़ू ने सबके भाग भगा देली थी। बड़ डर पोखिया है नहीं देखै छियै ई तऽ हमरा तऽ शंका लगै ई मरद ने ई ने मौगी है ने मर्दे है दिया कनिया। अहाँके तऽ बात नहि एखन पकड़ि लेने छलियै। हे बिहारी बाबा हे आबू मजाक कैली गा। मजाक केलू ये आबू अपन घास के बोरा लऽ जाउ। ये बौआ आबू नहि किछो करब आबू। देखियौ केना थोड़ थोड़ गपे है। भौजी सब अहाँ ने जाउ ने। चल हाँ गौ पकड़ू ये दीदी। आगो हे हे भौजी गोर लागै छै हे हे आगो हे ने करू हे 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 गोर लागै छै। रुकू हे कोई नहीं है पकड़ू गौ पकड़ू हाथ पकड़ू तऽ कनि दैया कनिया गौ बाप ओ बचाबा हो गौ बाप। हे भौजी गोर लागै छै हे रानी करू हमर इज्जत खराब भऽ जेतै। आइ बौआ रुकू हे इज्जत वाला बात छै। एक मिनट देखै छी। नहि नहि हे नहि हे हे कथी छी यौ बा अगर हमर मौगी सब दू दू गो मोटकी मौगी हमरा पटे के पैंट खोलैए हन। हे पैंट कहाँ खोलतै? मजाक करै छै तऽ मजाक करै छै बौआ ये भौजाइ छै तऽ मजाक नहि करबै। हमरा आरके नहि चिन्है छै भौजीके एकरा आरके। हमरा प्यास लागि गेलै हन डर के मारे। अरे तऽ घास काटै लए जाइ छियै से अपना अलगमे जेबही काटै लए मौगी सब संगे तू की लै छी? गहमो नहि काटै छलै मौगी सब हमरा पकड़ि कऽ आनि लेलकै हन बुला कऽ। मौगी सब पकड़ि कऽ आनलकै सब खेल वेल बुझै छै। चल आय सर तू हे अंगना चल तू आय तू चल आय तू चल तू अंगना आय। हम नहि आब अहाँ आरके बीचमे आब। ई तऽ हमर इज्जत लूटै छला हन। ये बौआ ये नहि कि तऽ कतौ कुछो बजबै ये। हे हे ये बिहारी काल्हि फेरो आबियै। हे आ बजबै ने तऽ हँसुआ से काटि लेब मर्दाबा कहीं। हमरा तऽ सबके बुझाबै है कि ई एते दिन से कुमार है, बचपने से देखै छी जहिना के तहिना ही बजर भंटा ई। छोड़ दू दीदी ये, अब अहाँ चलू कोन दिया, जकर बेटा तकर हमरा बकरी बियाल है, एकदम भेमिया आबै छलै मुनसबा बजते हमरा। कनिया की कहू, एते बेर भऽ गेलै, मालो जालके पानि पियाबै लए है। मुनसबा फोड़ि आबै है। कहाँ एक बात कहू दीदी? हाँ कनिया। मजाक तऽ कर लेलियै अपना सब ओकरा जोरे ने, हमरा डर होइए, लेकिन कहूँ जे हमर साउसके कहि देतै तऽ हमर साउस मारि कोन झगड़ा करतै हमरा। नहि, कहतै चोरी कहतै मुँहे करऽ ने। जाइ छी। नहि कहतै से तऽ ओ बौआके हम कहने छलियै ओकरा जे नहि कहबै अहाँ। अहाँ गेलियै, डर लगैए हमरा, हमर साउस तेहन से बुझबे करै छी। हाँ, से तऽ अहाँके साउस बड़ा नटीन है। कहतै चोरीमे काम दुआरे चलि जाइ छियै, छोड़ा सुन मजाक करैत रहै छियै, से कहतै हमर साउस। आ बात नहि बुझतै, देवर भौजाइ मजाक करी है। बजत ने बेसी तऽ लाते खनिया देबै। के माय हे हे दीदी, हमरा में ओते हिम्मत नहि से साउसके हम मारब। जे कनिया। हाँ दीदी। चलू कनिया, है घरमे हमरा कोइ नहि है, माल जाल भूखले है। से तऽ हमरो भैंस लग घास नहि छलै, जाइ छलै तऽ धऽ देबै। मर्दाबा काल्हि देखै छियै साइकिल से गिर पेले, मूँछ पड़ा लेने है टांगमे, एतेक फूलल है टांग, हमरा तऽ महा टेंशन होइ है, की कहू हम। आया दीदी, भैयाके दवाइ नहि आनलियै? सुनले हम से कहाँ साइकिल से गिर पड़लै। दवाइ की लाबि देबै, रामलाल बौआके कहने रहियै जे कनि यदि मूँछके पड़ा ससारे है, एक रत्ती ससरवा देबै लाबि कऽ, कहने छलै जे हम साँझके आम भौजी लऽ के। हाँ, ससुरवा देबै। चल दीदी, मार चलू कहूँ रहा दिया मन है। पर आ गेलै रोदामे। कनिया बहुत बेर भऽ गेलै, देखै छियै हमरा माल जाल डिरियाइत होतै। चल। घरमे कोइ नहि। नहि कोइ करऽ वाला रहै ने, असगरुआ के बड़ दुख दीदी यै। हूँ।